हेलो, केहन छी अहाँ सब? नीके हैब, भगवान करे सब नीके रही। ई कोनो वीडियो नहि छै, ओनाहिते बैसल छलहुँ तऽ दिमागमे किछु आयल तऽ सोचलहुँ अहूँ सब सङ्गे साझा करी, व्यक्त करी अपन जे मोनमे बात अइ। तऽ जेनाकि अहाँ सब न्यूज देखैत हेबै, आओर न्यूज आइ काल्हि के नहि देखै छै, एते वायरल छै जे आइ काल्हि ककरोसँ कोनो खबर जे छै से छुपल नहि रहै छै। तऽ खबर जे चलैए निर्जा स्कूलके, अहाँ सब देखते हेबै, अमायरा केस जे छै, मात्र 9 सालके बच्ची छलैए। एहिसँ पहिले नोएडा केस देखने रहियै, तनीषावला, जे ओ लड़कीके जे छै से अचानक स्कूलसँ फोन एलै, कहलकै आपकी बेटी को ऐसे ऐसे हो गया। तऽ हम ई कहऽ चाहै छी कि लोक बाल बच्चाके एतेक मेहनतसँ पोसै छै, पालै छै, कोनो कष्ट नहि होबऽ दै छै, अपना घरमे रखलक सेफ्टीसँ जे बच्चा खसै नहि, चोट नहि लागै, हर ओ चीजके छै बच्चाके सुरक्षा लेल। तकर बाद घरसँ जेनाहिते लोक सुरक्षा कऽ कऽ रखै छै तेनाहिते घरसँ स्कूल भेजै छै, जेकि स्कूलो जे छै से एगो सही जगह छै, मैम रहै छै, सब बच्चाके टेक केयर करै जाइ छै। लेकिन हमर ई सवाल अइ कि फेर बच्चाके सङ्गे जे किछु होइ छै तऽ फेर उएह टीचर अपन स्कूलके रेपुटेशन बचबै लए, टीचरके रेपुटेशन बचबै लए एहन काज किया करै छै? मतलब अगर बच्चाके किछु प्रॉब्लम छै, अहाँ पेरेंटके बजबियौ, साझा करियौ। पता यऽ, आइ काल्हि तऽ एहन दिमाग भऽ गेल छै ने, एतेक न्यूज सब चलैत रहै छै, एखन तऽ वएह स्क्रॉल करियौ तऽ वएह खाली न्यूज अबै छै जे बच्चा जो स्कूलमे रहत ने, अपन सबके बात बताबै छी, बच्चा जे स्कूलमे रहत ने, अचानक मैमके फोन आबि जायत तऽ कलेजा मुँहके बाहर आबि जायत कि भाय की भऽ गेलै, बच्चा ठीक तऽ अइ? एक तऽ लोक स्कूल भेज कऽ आइ काल्हि खुद निश्चिन्त नहि रहै छै कि कखन स्कूलसँ फोन आबि जायत, कखन की। हम जे स्कूल जाइ छी ने तऽ सबसँ पहिले ओकर मुँह देखै छी, ठीक छै कि की, कियाकि स्कूलवला सब ने अपन कोनो गारंटी लैते नहि छै। अहाँके अगर कतहु मेलो लऽ जायत, कतहु स्कूल घुमाबियो लऽ जायत ने, तऽ पहिले साइन मारि लेत, अहाँसँ साइन लऽ लेत कि कल को कुछ हुआ तो बच्चे की जिम्मेदारी टीचर की नहीं है। सॉरी। तऽ कहैके मतलब फेर के जिम्मेदारी लेतै? अहाँके हम स्कूलमे दऽ रहल छी, ओतेक पाइ खर्च कऽ रहल छी, तऽ अहाँ जिम्मेदारी नहि लेबै तऽ फेर हम अहाँ लग किया स्कूलमे भेजब? आइके लोक करत की, पढ़ेनाइयो जरूरी छै, बच्चा स्कूलमे छै ओतहु सेफ नहि छै। आब बताउ, बच्चाके अगर कोनो बच्चा माथा पर चोट लगा दै छै ने, मारि दै छै ने, हम अपन अहाँके कहानी बता रहल छी, तऽ मैम ई नहि कहत कि उस बच्चे ने मारा या फिर ओ बच्चासँ लागि गेल छै। मैम ई कहत कि आपसमे खेल रहे थे तो लग गया। कहैके मतलब ओ कोनो स्थितिमे ओ अपना ऊपर ब्लेम नहि लै छै। आइ काल्हि तऽ ईसब देखै छियै ने तऽ मोन होइए कि जो नाम ताम छोड़ा कऽ घरमे बैसा ली। एक तऽ बाल बच्चाके लऽ कऽ लोक ओनाहिते टेंशनमे रहै छै, ऊपरसँ ईसब खबर बड़का बड़का स्कूलमे। पहिले कहै सरकारी स्कूलमे मारि पीट होइ छै, एना होइ छै, ओना होइ छै, प्राइवेट स्कूलके ई हाल छै, बिल्डिंगसँ खसि पड़ल, स्कूलमे खसि पड़ल, बेंचमे चोट लागि गेल। तऽ हमर ई वीडियो अगर अहाँ जतेक लोक देख सकै छी, अहाँ सबसँ अनुरोध अइ कि प्लीज अपन बच्चासँ दोस्त जेना रिश्ता बनाबू। ओकरा अगर एगो खरोचो आबै ने तऽ ओ अहाँ तक आबि कऽ कहै कि मम्मी ई मारलक हन या एहिमे चोट लागि गेल हन। बहुत बच्चा सब ने चोटो छुपा लै छै। मतलब हम कहै छी ने, हमर शिवांश स्टार्टिंगमे चोट लागि जाइ किछो नहि बाजै, ओकरा हम कते समझेलहुँ, बाबू तू बाज, घरमे कम्युनिकेशन करऽ पड़ै छै बहुत बच्चा सङ्गे, तहन जाकऽ ओ अहाँ सङ्गे खुलै छै। आओर मास्टर सबके तऽ इएह हाल छै, ओतऽ बच्चा बात दबायल दबायल मास्टर तऽ अहाँके बात दबाइए लेतै, मास्टर सबके कोनो गारंटी नहि छै। आओर इएह बात छै कि लोक करत तऽ करत की, कथी करत, बच्चाके तऽ घरमे राखि नहि सकै छी, बाहर भेजनाइ जरूरी छै। तऽ इएह छै, बच्चा सङ्गे अहाँके दोस्त बनऽ पड़त, बच्चासँ अहाँके गप करऽ पड़त, अहाँके अपने बच्चासँ उम्मीद राखऽ पड़त। बाँकी टीचर सब पता नहि की कहि सकै छी, पहिले एहन टीचर सब नहि छलै हन, अब बस सब खाली पैसा फेको, रेपुटेशन रेपुटेशन, स्कूल का रेपुटेशन, टीचर का रेपुटेशन, बच्चे का क्या? बच्चा जो हम देलहुँ हन अहाँके, ओकर की?